पूरा समाजमे। वएह हमसभ देखेबाक जे छै से अहाँ सबके प्रयास करब। देख रहल छियै 88 से ई शुरू भेलै, ई 35वां साल छै। कोनो बड़का चीज भेलै, केओ जे केलनि तऽ गामे जकाँ ई गानबारि आ सोहराइके सब दिन बुझलहुँ। नमस्कार, स्वागत कर रहल छी। एखन हमसब जी मधुबनी जिलाके पंडौल थाना अंतर्गत एखन सोहराय गनवारि गाममे। एहि जगह पर में भव्य काली पूजा महोत्सव जे छै से पिछला लगभग जे छै से 40-42 बरखसँ लगातार होइ छै। और एहि जगह पर में अहाँ सबके हमसब देखेबाक प्रयास करब जे माँके जे विशाल मूर्ति छै, चूँकि माँके जे स्वरूप छनि से बहुत रङ्गके छनि, ताहिमे एकटा स्वरूप सामने अहाँ सबके देखैत है जे एखन त्रिपेक्षण एहि जगह पर में भऽ रहल छै। और एहिके पाछू हमसब बता दी जे एहिठमा जे छै से तकरीबन 50 से 60 हजार व्यक्तिके एहि जगह पर में भीड़ छै। एहि जगह पर में छै से 40 से 50 हजार आदमीके भीड़ छै। हमरो सबके देख कऽ आश्चर्य लागल जे एतेक भीड़ जे छै से कतऽसँ आयल छै। हम सहभागीके कहबनि जे अहाँके माता रानीके जे स्वरूप छै से अहाँ सबके देखा एखन मुख्य मूर्ति जे छै माँ काली जीके प्रतिमा जे छै से पाछू आबि रहल छै। आओर एहिठमा देख रहल छियै जे सभटा जे छै से गाँव समाजके आदमी सब देखऽके लेल एहि जगह परमे मोस्तैज भऽ गेल छथि। आओर ई अहिना हमसब लगातार जे छै से अहाँके देखेबाक प्रयास करब। माँ एखन पाछुए छै आओर जे आदमी सब छथिन से गोटा पाछुए छथिन। हमसब लगातार अपने सबके देखेबाक जे विशाल मूर्ति हमरा सबके सामने ओनाही देखा रहल यऽ जे ई शोभा यात्रा जे छै से गाँव भ्रमणमे निकलल छै, अर्थात एहिठामका जे पूरा गाम छै ताहि भ्रमणमे जे निकलल छलखिन वएह भ्रमणके दिशामे जे छै से एखन हमसब एहि भ्रमणके दिशामे एखन हमसब जे छै से एहि जगह परमे आयल छी और अहाँ सबके लगातार हमसब देखेबाक प्रयास कऽ रहल छी। देख रहल छियै पाछू जे ओहिना जे माँके भव्य, और एहिके पाछूमे सबसँ आश्चर्यचकित ई एकटा बात छै जे एकटा एहन गाममे जे छै से एतेक भीड़, एतेक हुजूम जे एहि जगह पर मे मोस्तैद छथि से एकटा बहुत आश्चर्यचकित करऽवला बात छै। और हमसब लगातार अहाँ सबके देखेबाक प्रयास करी। बहुत विभिन्न जगह छै से अहाँ सबके ओनाही देखाइत हैत जे ट्रैक्टर पर या गाड़ी पर मे छै से माँके प्रतिमाके घुमायल जाइ छै, लेकिन हमरा सबके ई देखल जाइए जे एहि जगह पर मे सिर्फ कंधा पर मे जे छै से ओ डोला बनल छै, बाँसके बल्लीके बनायल छै और ओहि डोलामे जे छै से कंधा पर मे उठाके मूर्तिके लगातार घुमायल जा रहल छै पूरा गाँवमे, पूरा समाजमे। वएह हमसब देखेबाक जे छै से अहाँ सबके प्रयास करब। देख रहल छियै माँके जे अद्भुत स्वरूप छै सोना अहाँ सबके देखाइत हैत कतेक जे छै से आदमी सब एहि जगह पर मे माँके प्रतिमाके चारू कात त्रिपेक्षण कराबऽमे लागल छथिन। ई ग्रामके ई एकटा स्थान छै और एहि स्थान पर मे अहाँ सबके ओनाही देखाइत हैत ई माँके भव्य स्वरूप। तकर बाद हमसब अपने जे छै से पाछू सेहो देखेबाक हमसब लगातार प्रयास करब जे पाछू जे मानि लिअ भीड़ छै, भीड़के जे हुजूम छै से आश्चर्य करऽवला छै, चूँकि ततेक व्यक्ति एहि जगह परमे छथिन जे जे गली जे मोहल्लासँ ई जे छै से गुजरै छै, जे गली जे मोहल्लासँ ई गुजरै छै ताहि गली ताहि मोहल्लामे हमरा सबके एकटा जे छै से मतलब पूरा रास्ता पूरा इलाका जाम भऽ जाइ छै। एतेक भीड़, एतेक मोहल्ला, एतेक आदमी सब जे छै से एहि जगह पर मे मोस्तैद छथिन। हमसब लगातार देखाबैके प्रयास करब। देख रहल छियै और एहिके संग नाम है यहाँ के प्रकाश झा, प्रदेश उपाध्यक्ष बोलू जन अधिकार पार्टी के। आगा हाँ आबै छी। जाओ स्टॉप। कनी हल्का और पाछू, हल्का पाछू, हल्का। हाँ हाँ, अहाँ सबके जे छै से ओहिना देखाइत हैत। ई जे भीड़ देख रहल छी अहाँ सबसे हजारक हजार संख्यामे, ई जे छै से कोनो चुनावी माहौलवला भीड़ नहि छै। ई जे सनातन धर्ममे जे एकटा आस्था छै, प्रत्येक व्यक्तिके मनमे जे एकटा विश्वास होइ छै भक्तिके प्रति, अपना धर्मके प्रति, ई वएहके भीड़ छै और एहिमे किनको बजायल नहि जा रहल छै। देख रहल छी अहाँ सब जे महिला पुरुष सब गोटाके जे ई भीड़ अहाँ सबके देखा रहल यऽ जे एतेक से अहाँ सब ओहिना देख रहल छियै जे ई जे छै से भीड़ पूरा गाँव भ्रमणमे ई जतेक दूर जे छै से माँके ई शोभा यात्रा जेतै सबठुमा ई सब जे छै से लगातार जेथिन घुमयके लेल, ओहिके पाछू माँके विदाइ करथिन। हमरा सब संग जे छै से सोहरा काली पूजा समितिके अध्यक्ष जी छथि, हिनका संग हमसब दुल्हन बात करबाक प्रयास करब। सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनलमे। अपन परिचय दऽ दियौ। हमर नाम भेल सतीश चंद्र मिश्र, अध्यक्ष काली पूजा समिति और काली पूजा नवनिर्माण समिति, मंदिर नवनिर्माण समिति। अपने अध्यक्ष पद पर कतेक दिनसँ छी? हम 3 सालसँ। 3 सालसँ छी। ई काली पूजाके जे समारोह एहिठमा होइ छै एतेक भव्य तरीकासँ, ताहिमे जे छै से ग्रामीण सबके केहन प्रकारके योगदान रहै छै? ई अहाँके सामनेमे देखा रहल अइ ग्रामीणके सहयोग, अहाँ एकदम सामनेमे परिलक्षित अइ जे केहन सहयोग छनि से एहिमे तऽ देख कऽ अहाँ बता सकै छी। स्वयं अहाँ एकटा रिपोर्टर छी। जी, ओ तऽ देखलियै यऽ हमसब, लेकिन तकरा बावजूदो होइ छै ने। सम्पूर्ण ग्रामीणके, चाहे ओ जाहि धर्मके छथि, जाहि जातिके छथि, सभक सहयोग। अच्छा, एहिमे मानि लिअ की केना पहिने ई कतेक दिनसँ एहिठमा काली पूजा लगातार होइत एलैए? 1988सँ ई शुरू भेलै, ई 35वां साल छै। शुरूसँ जे छै से एहिठमा भव्य प्रतिमा बनैत एलैए शुरुएसँ? शुरुएसँ। पहिले तऽ टाटके घर रहै, ओहिसँ शुरुआत भेलै। ओकर बाद सम्प्रति 1 सालके बाद से ओहिपर मे एकटा छत जेना आकार देल गेलै 2 साल बाद, आ तकर बाद फेर मन्दिर बनलै 3-4 सालके बाद। लेकिन पुनः हमसब मन्दिरके जे छै से अगिला साल 9 महीना पहिले ओ पुरान जे मन्दिर रहै, पुरान नहि कहबै, रहै तऽ नहि, लेकिन चूँकि प्रतिमा निकलऽमे दिक्कत होइ छलैए तऽ पुनः ओकरा अथी कऽ कऽ नवनिर्माणके लेल 8 महीना शुरू पहिले। हमसब जहाँ तक मूर्ति देखलियै ने माता रानीके, तऽ ओ मूर्ति जे छै से बहुत विशाल मूर्ति छै। तऽ एहिके मानि लिअ की केना अहाँ सब, चूँकि छोट मूर्तिसँ सेहो पूजा भऽ सकै छै आओर विशाल मूर्ति छै, एकर पीछा कोनो मानि लिअ कारण? देखियौ, एहिमे मूर्ति जे निर्माण होइ छै ने, ओ माता अपने, हमरा सबके जे आध्यात्मिक सनातनी जे धर्म अइ ओहिमे माता अपने स्वयं बनि जाइ छथिन। हमसब चाहितो छी जे छोट मूर्ति बनै, जे एहिबेर कनि जाहि टाइममे हमरा अहाँके छोट रहै मन्दिर, ताहि टाइममे 1-2 बेर ई बात भेलै जे कनि छोट कऽ देल जाय, लेकिन ओ नहि, ओ जेना अहू बेर रहै, एहिबेर तऽ खैर हमरा बहुत पैघ मन्दिर अइ, लेकिन तैयो मूर्ति फेर नम्हरे भेल जाइ छथिन। ओहिमे ई आध्यात्मिक आओर ई एहिमे सनातनी प्रवृत्ति अइ। एहिबेर की अपेक्षा राखल जाय आन बेरके अपेक्षासँ? जेना पहिने जे हिसाबसँ पूजा होइत एलैए तऽ ताहिमे अहाँसब जे छै से बदलाव कऽ कऽ आओर सुन्दर भव्य करैत गेलियै, तऽ आगामी बरख जे फेर पूजा हेतै ताहिमे की एकटा आश्वासन कयल जाय? मानि लिअ जे एहिसँ जे छै से आओर भव्य तरीकासँ हेतै या ओहिमे किछु अलग करबाक अहाँ सब तैयारी करबै? देखियौ, 2 साल तऽ हमरा सबके कोरोना पीरियडमे चलि गेल, तऽ ओ कोरोनाके जे पीरियड रहै तकर बाद एहिबेर कोरोना मुक्त भेलहुँ हमसब, तऽ ई तऽ कोरोनाके इफेक्टके चलते सेहो भेलै, लेकिन निश्चित रूपसँ भव्यता आओर बढ़बे करतै, घटतै नहि, दिन प्रतिदिन बढ़बे करतै। अपन कीमती समयके दैके लेल अहाँके जे छै से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अहूँके चैनलके। नमस्कार, हमरा सब संग जे छै से एखन पंडित मंदिर काली पूजा समितिके पुजारी जी हमरा सबके संगमे छथि। हिनका संग हमसब 2 लाइन जे छै से बातचीत करबाक प्रयास करी। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है अपने के जागो मैथिल चैनल में। हम चाहब अपन परिचय दऽ। हमर नाम छी कमलेश झा, घर एने एहिठाम गनबाइ रहितहुँ, गनबाइ सोहराइ सब दिनसँ हम एलियै, जहिएसँ 82 से एलियै या आ कोनो बड़का चीज भेलै केओ जे केलनि तऽ गामे जकाँ ई गनबाइ आ सोहराइ सब दिन बुझलहुँ। एहिठमा जे पूजा होइ छै ताहिके पाछू की केना रहस्य छै? कतेक दिनसँ लगातार पूजा भऽ रहल? हँ, ओहो पूछने छली, आयल छली एगो आओर अहाँ सबके पूछऽ वाली। एहिठाम जे पूजा होइ छै जतेक पद्धति छै, असली जड़ि छियै ताराचंद झावला, ताराचंद वाला दुर्गा पूजा पद्धतिके अंतिम में लिखल छै तारा पूजा काली पूजा, वही बेस रामचंद्र झा किताब का ओहो ओहो पद्धतिके दुनूके सम्मिश्रण से जे बढ़िआँ पूजा होय, ढंग के होय, नियम पूर्वक होय, ओ पूजा एकटा होइ। ई आगू जे अगिला साल जे पूजा हेतै ओहिमे की एकटा आशा कयल जाय जे एहिसँ अधिक सुन्दर तरीकासँ अहाँ सब करबाक प्रयास करी? अही रिसर्च पर चलिए, खाली रिसर्च तऽ होइए, साधक का स्थान छी आ साधक स्थान पर सब पद्धति के रिसर्च कऽ कऽ ओहि मंथन कऽ कऽ जे अमृत छै, जेना समुद्रसँ अमृत निकलैए पहिना सबके निचोड़ ओहि अमृत, ओ शास्त्र रूपी अमृतके निकालि कऽ ओहिसँ ओ पूजा पाठ एहिठाम होइ छै, वएह पूजा। बहुत बहुत धन्यवाद जे अपन कीमती समय देलहुँ हमरा सबके जे छै से जानकारी देबाक लेल, ताहि लेल।